चारि गो नाम छियै। एकर माया कहे धूप कहे छाया, एकर महिमा दुनिया में यगमय पार। जते एकरा खोजियो तते मिल जाती। एकर खोजिए कम छै, एकरा जते खोजियो तते ही छै। हम में तुम में खर्ग में खाम में जहाँ भजू तहारा। सब जगह ही रहै छै। एकर खोजी बनियो ने, एकरा खोजियो ने, एकर खोजी जे बनै छै ओकरा हर जगह दर्शन दै छै, मिलै छै। माँ ये माँ किछु बाबू के कहना भेल कुंदन बाबा के होना चाहिए तो होना चाहिए, नहीं होना चाहिए आगे दूसरे को होना चाहिए। मैया कुंदन पनियार उदय सब के सब पनियार के पनियार चारिएटा धर्मराज के बाबा ज्योति सबके वंश में उदय सब, मली वंश में मलिया वंश में अंदो, यादव वंश में बाबा बेनी। अयने जते परियार ये सबटा सेवक छियै। उदय साव के 22टा परियार। उदय साव जे समय में भगत गाबैत रहे ओहि समय में उदय के युग में रहे परियार। लेकिन उदय में कुंदन बाबा एकटा है छै सीनियर, एकटा है छै जूनियर। कुंदन बाबा उदय समय ये समय में 22टा पनियार है उदय सौ के। उस समय में जब पान पूजा है तो उदय बाबा के जाके दल दे भक्ता बाबा दल सब पान पूजा है, बाल बच्चा बीमार छे तो तुनके दल हेतै बाबा, तुनका दल भेलै सूखा। तो पनियार जाके कहि दे 22टा करो फलना के पूजा छियै पान करेते, देखी बच्चा ओकर बहुत सीरियस छै बीमार, आ गोसाई के आधना लगेते सब चली है। 12टा ओहिमे रहे नकली आ 10टा असली पनियार रहे उदय बाबा के। असली पनियार जे रहे गिला सूखा में सगरे जाए। गरीब लोग का कतऽ से हेतै से 22टा पनियार का भोजन करेते पानो पूजा में। गरीब लोग जाए कहे तोल के दल सब पनियार बाबा बाल बच्चा बीमार छै, कहे जा किया तू चिंता करै छ, सब अपने अपने घर से खा के तोहर पान करा देते, नहीं कुछ दे बाल बच्चा के चिंता नहीं करी। परियार सबके जाके उदय सब कह दे फलना फिर पान करेने छै, बड़ा संकट में छै सेवक, सवेरे चलिए पान करा देबै। 22टा जे में नकली रहे सवेरे छोड़ दे घर दुआरि, नहीं घर पर रहबै आ नहीं सुखा दल पुरबै। कुंदन पनियार बड़ी धर्मात्मा रहे, उस सुखो में जाए आ गिलो में जाए। कुंदन पनियार उदय बाबा के कल के मूल ज्ञान 12टा रहबो तो हम फूटि जेबो। कहलकै किया रू? कहलकै ओ गिलेटा में जाइ छ सुखा में नहीं जाइ छ। आ जते करदर लोग धनिक पात्र पान करेलक मूल ज्ञान पान तान करेबै, सजनी भजनी के दल छ, सजनी भजनी भेलै भोजन के नाम, भोजन हेतै ठाठ से पान पूजा हेतै तो सजनी भजनी के दल छै, सबके कहि दियौ भोजन बनतै। उदय सब जाके कहे आ सजनी भजनी के दल से फलना मरल रहथिन, 12टा जे रहे एना ओरिजिनल पनियार से ता जतरो न बनावे 12टा ता पहुँच जाए। नाश्ता ता में जाए पनियार जेता नाश्ता तास्ता खा के छुटी। बाबू मरी है भाब ले पेटू मरी है पेट ले। कुंदन साव कहे उदय साव कहे पनियार बाबा भैया देख फलना गरीब रहे तो उनका दल दल के तो ओकरा में कते नहीं मिलले 12 टा आ मरल रहथिन नाश्ता खा के ठीक छ। सजनी भैनी के दल रहे ई रहता तो नहीं रहब, नहीं तो गोसाई नहीं रहता। तिमिर छूटे रवि उपजे मति छूटे गुरु ज्ञान, जय हो जय हो। संगत छूटे लोभ से भक्ति छूटे अभिमान। कुंदन पनियार करके ही रहता 12 टा तो हम 10 टा नहीं रहब। मूल ज्ञान की करके 12 टा के छोड़ देते। जे 12 टा मुगल राजा के दल में हरहा बन के गेले है सब के अलगा दिल के हरहा जे में गेल सबको उल्हा के दिया। वह कुंदन बाबा भगत जो गावे लागले जो उदय बाबा बात भेले कुंदन बाबा भगत उज्जैन में गावे लागले आते रही छी। बाबा रे छिए भगत गाबै कुंदन एहो गाबै उज्जैनपुर में। जब कुंदन तीन भाई के भैयारी बाबूजी अब खड़ा भेले पर लागै छै, लेकिन शोभा तो दे नहीं छै, लेकिन करबे की सब दिन होत नहीं समाना। सब संत भगवान सब माँ लक्ष्मी सब संत भगवान बैसल ये, लेकिन बैस के उदास बुझाबै छै, लेकिन खड़ा भेल पारे नहीं लागै छै। चलू भगवान की भजन चौरसो धए के बैसे बैस के आनंद आबै छै। और भोजन चौरस धए के बैसियो तब भोजन करियो तैमे, आ भगवान के भजन जे कते होइ छै चौरस धए के बैठ के सुनियो तै मानता छै ने। चौरस धए के बैठ के करना चाही, सुनना चाहिए। चौरस धए के बैठ के तब भोजन लेना चाहिए। भजन भोजन चौरस धए के बैस के। लेकिन हमरा सबके तऽ सनातनी धर्म छियै कि पहले घुरि घुरि के है आ पाछा खड़ा भए के आ ओहो खड़ा में खड़ा भेल नहीं बैस के गदगद भद भद विष्णु जी के पद। 5टा सखा संतान, महिला के 4 गो आ परियार के 3 गो। जेठका खेती गृहस्थी करे आ महिला भैया सब दिन बथान बाई करे, बथान में भैंस चरबे। आ छोटका भगे भैया धनिक से लेके गरीब परिवार तक न देखबे, महान महान धनिको में देखबे जे गृहस्थी में रहे छै, जकरा पारिवारिक लौड छै आ गृहस्थी के लौड छै, जे गार्जियन के तुल छै, ओकरा देखबे सब दिन लक लक करैत रहत। ओहि दिन लागत जे केला भारत नहि डोलै छै, लागत जे ओकरा अन्न से संग नहि छै, ओकरा पानि से अन्न से मिलै छै कि नहि। धनिको परिवार में जकरा पर लौड छै, जे गार्जियन तुल सम्हारने छै परिवार के, ओकरा देखबे लक लक करैत रहत। आ वही परिवार में कतियो सुखमाल है, केरा छम सन के जान, कुम्हरा चाक सन के पीठ, डोका सना नयन, सूप सना कान, जहिना दहना कमल के फूल शोभैया वहिना परिवार में लोग शोभैया धनिको परिवार में। आ गरीबो परिवार में जे बेच बुझ के चलैया ओहो मस्त रहैया, आ जे गार्जियन रहैया ओकरा लौड एते रहैया, सुख के हरास भए जाइया। ओहिना कुंदन पनियार के सब दिन भगत गावे, जुड़े उबे जुड़े डूबे, आ सब दिन भगवान लग भगत गावे। ओकरा कोन भी 10टा समाज हरी मिले, 10टा माय बहिन में 10टा समाज में भगवान की भजन करे। भगवान ला आसन जमल रहे, भगवान की भजन क्या के मिले चूड़ा दही बढ़िया से, मेवा मिष्ठान, पूरी पकवान, घी मलय। कुंदन पनियार भगवान के भजन में जना हनुमान जी भगवान के भजन में जे रहत मत वाला रहे छै, ओकरा कोई तरह के कपार पर ई नहीं रहै छै जे भगवान के सच्चा सेवक छै। भगवान ओकरा पर कहियो कोई तरह के भार नहीं जाय दै छै, आ भार अगर पड़ै छै तऽ सम्हारि लै छै भगवान के भजन में। लेकिन मत वाला भए के रहू तब जेना हनुमान जी मत वाला रहे, हो जा मत वाला, हो जा मत वाला, सिया राम के भजन में हो जा मत वाला, हो जा मत वाला, हो जा मत वाला, सिया राम के भजन में हो जा मत वाला। एक मत वाला हनुमान जी, मत वाला हनुमान जी, सीना भार दिखा डाला, सिया राम के भजन में हो जा मत वाला, सीना भार दिखा डाला, सिया राम के भजन में हो जा मत वाला, हो जा मत वाला, हो सिया राम के भजन में हो जा मत वाला। के भजन में हो दोसर मत वाला सबरी भिलनी, दोसर मत वाला सबरी भिलनी, दोसर मत वाला सबरी भिलनी, दोसर मत वाला सबरी भिलनी। झूठ पे खिया डाला सिया राम के भजन में हो जा मत वाला, सिया राम के भजन में हो जा मत वाला। तेसर मत वाला तुलसीदास जी, दोसर मत वाला तुलसीदास जी, सारा रामायण लिखा डाला सिया राम के भजन में हो जा मत वाला। सारा रामायण लिखा डाला सिया राम के भजन में हो जा मत वाला। भगवान के भजन जे मत वाला से केलकै, कतौ ध्यान नहीं भगवान पर जे मत वाला रहले, भगवान पर तन मन धन अर्पण जे क्या के भगवान के भजन केलकै, वो हनुमान जी का मत वाला रहले। एक मत वाला हनुमान जी सीना फाड़ दिखा डाला, दोसर मत वाला सबरी भिलनी जैत की मुसहरनी झूठे बेर खिया डाला, तेसर मत वाला तुलसीदास जी सारा रामायण लिखा डाला। अभी अंदर से सारा रामायण लिख देते। तो भगवान के भजन में जे मत वाला रहते ओकरा कहियो कलेश उसके कलेप नहीं भगवान लागे दै छै। तो कुंदन पनियार ओहने मत वाला भगत गावे, ओकर भगत गाबि के आबै ने। तो तीनों भाई एक जगह है, बथान से आबे महिला भैया, तो बथनिया तो बुझै छियै कते रहै छै मस्त, दूध घी मलाई बथान में खाए पिए पहलवान के तरह महिला भैया। आ कुंदन पनियार सब दिन जुड़े उगे जुड़े डूबे, बड़ा सुकुमार देखे में लागे। आ चंदन जे रहे जटका भैया परियार के बड़ा भाई जे रहे घर के गार्जियन रहे, आ तीनों तीनों भाई के बाल बच्चा तीनों गोतनी आ पूरा परिवार के भार भैया पर रहे, तो सूख के लकड़ी भेल रहे, सबके लौट रहे सबके बाहर रहे। गार्जियन तो गार्जियन के तो भीड़ हेबे करे छै, गार्जियन के चिंता से शरीर सूखल रहे, लकड़ी भेल रहे सूख के लकलक करे। जब तीनों भाई एक जगह बैठे ने तो तीनों गोतनी हियाबे, तो परियार तो लागे भगवान के भक्त रहे, भगवान ने रहे बड़ा कोमल। आ महिला तो पहलवान जकाँ राख लागे बथनिया रहे, आ जटका लागे जेना सबके हरबा रहे। अब हरबा रहे हर जेतै, गिरहत में हरबा मंत्र नहीं भए जाइ छै। तो जेठका गार्जियन जे लागे सबके हरबा रहे मर्दुआ जकाँ लागे। तो जेठकी गोतनी के बड़ा जलन है, जेठकी मने मन कहै से एकटा भगत गाबै छै सब दिन दही चूड़ा खाइ छै, कते दही चूड़ा कते नेबा मिष्टान कते कच्चा कते पक्का कते खीर तस्मै, आ एकटा बथान में सब दिन दूध घी मलाई खाइ छै। हमरा के हर जोते जोते सुखले सन भरला भागू, ई लागै छै ना सबके कपार में भार ला के मरि जेतै, हम की लए के रहबै। जेठकी ओतने गुनधुन करे कोन एहन जुगती लगेबै से दूटा से भीड़ भए जेबै ने तो हमरा आदमी के एते लौट एते भीड़ नहीं हेतै, भीड़ भए जेबै तऽ अपने टा हिस्सा नहि रहतै, कनिए करबै आराम से रहबै। एकटा दुश्मन नगर नगर दही चूड़ा खेनाइ पड़ै छै, भगैत गाबने फुरै छै, ओकरो बाल बच्चाके आ ओकरो हिस्सा खेती। दोसर आ एकटा बथनिया सब दिन भैंस में रहैया, ओकरो खेती पथारी सबटा हमरे दुनू गोरे के सम्हारे पड़ै छै। कोन जुगती लगेबै से भीन भए जेतै तीनू भाय, अपन अपन भगैतो गाबतै कुंदन पनियार अपन बालो बच्चा के सम्हारतै, खेतियो सम्हारतै। बथनिया जे एक महादानी बाबूजी के नाम सुने, सुभाष कुमार मन्नू कुमार बाबू, बच्चा भगवान के दरबार में सुभाष और मन्नू बाबू 25 रुपया से शीश नवलकिन भगवान के दरबार में। हे भगवान सुभाष कुमार के मन्नू कुमार बाबू के भगवान जिंदगी दी हो और सतबुद्धि दी हो, शांति दी हो बाबू सबके, कि माँ बाप के सेवा, गुरुजन के सेवा और भगवान के सेवा में लगे रहे। बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल की जय। एक महानानी बाबूजी के नाम सुने, सरपंच बाबू यादव जी 12 बड़ी उदार दिल से 51 रुपया से शीश नवलकिन भगवान के दरबार में। हे भगवान महान दानी के दान के पूरा करी हो और इनका समस्त परिवार में शांति और सद्बुद्धि दी हो, कि भगवान के प्रति श्रद्धा रखे और माता पिता गुरुजन के प्रति श्रद्धा रखे। प्रेम से बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल की जय। जय थारा तीनों भाई जब से आए, तीनों भाई छोटका भैया जे रहे गवैया कुंदन पनियार, या तीनों भाई एक साथ में नहीं बैठे था कुंदन भोजन नहीं करे। भैया हे हो भैया, ए मानव जीवन में भैया चारिएटा वस्तु भैया मानव के एक बार मिले छे। आ छोटका भाई जे होइ छै ने बड़ दुलार होइ छै, आ छोटका भाई में आ बेटा में एक तिल के अंतर नहीं छै। छोटका भाई के भैया सब भाई एक दिन बैस के भोजन करै छै, लागै छै स्वर्ग में छियै सब भाई। हे हो भैया, हे हो माता भगवती के कहै छियै, बाबा धर्मराज के कहै छियै, भगैतो गाबै छियै, आ बाबा धर्मराज के कहै छियै हे हो बाबा धर्मराज हमरा तीनू भाई में एहने एकता राखी हो, हमरा तीनू भाई में भगवान एहने सुमति राखी हो। जहाँ सुमति तहाँ संपत्ति ना, जहाँ सुमति तहाँ संपत्ति ना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधान, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधान। चंद्रेश्वर बाबू के सुपुत्र सुधांशु कुमार 12 51 रुपया दान करके सुधांशु बाबू को जिंदगी दी है भगवान, बाबू को सदबुद्धि हो भगवान। जय ही माता, जय भगवान। वही है वही जो राम रुचि राखा, वही है वही जो राम रुचि राखा, ऊपर ही कार्त बढ़ा बहिसा, ऊपर ही कार्त बढ़ा बहिसा। जस करनी तस भोग होगा, अर्थ जात पीछे बचता, जात पीछे पछता। कुंदन पनियार जे रहे धर्मराज बाबा साहब जी करे हे हो धर्मराज बाबा, हे हो हमरा तीनों भैया में एहने सुबुद्धि दिह, हे हो भगवान हे हो जहिना त्रेता में राम के भैयारी में कहियो विवाद नहीं भेलै, ओहिना हमरा तीनू भाई में भगवान विवाद नहीं दिहो। ओहिना राम के तरह हम तीनू भाई एकजुट बन के सेमा बन के दुनिया से चल जाए। पनियार से कहे भगवान के, तो जेठको कहे भगवान एहनी सुमति तीनू भाई के रह जाए ने। आ जेठकी गोतनी जे है भगवान से कबूला करे, भगवान कोन सुबुद्धि हमरा देबहो भगवान, से कोन दो हम लगाबिए से हम काल्हि भीड़ भए जाइए, दुश्मन के जड़ में रहबै। हमर आदमी हर जोत के कोदारि पारि के खुरपी पसनी चले दौड़ के माल के खीप, बरद के खीप, कुटी सानी कर, कोदारि पारे ले जा, हर जोते ले जा, बिया उखाड़े ले जा, रोपे ले जा, एको बेर शांति नहीं होइ छै। आ एकटा नगर नगर भगत गाबै छै, एकटा बथान में दूध खाइ छै, मलाई खाइ छै, आ सबके भार हमरा आदमी कपार पर ये। केना भी न हम हेबै हो भगवान, कोई काहू मंगाना, कोई काहू मंगाना। नारी नारी सब एक हैं, नारी में है भेद, कोई कोई नारी नारी है और है प्रेत के प्रेत। ये नारी के भेष में सब हमार माँ बहिनी है, लेकिन नारी के भेषे टा या नारी के कर्म बिरले क्यों क्यों करे।